प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। आइके हमर जे विषय चर्चा अइ से अव्यवस्थित पार्किंग पर अइ। उप महानगरपालिका जनकपुर धाममे जे जगह जगह पर भऽ रहल यऽ अव्यवस्थित पार्किंग आ ओहिके कारणसँ जे समस्या सब उत्पन्न होइए, ओहि समस्याके बारेमे सेहो चर्चा करब। जनकपुर धामके कोनो बाजार, कोनो बैंक, कोनो मन्दिर आ कतहु कोनो सड़क सबपर जाउ तऽ ई समस्या अव्यवस्थित पार्किंगके देखहीके भेटत, जेकि जतऽ जादा भीड़ भाड़ होइ छै ओतऽ एहि समस्याके पूर्ण रूपसँ व्यवस्थापन होबक चाही, जे अखन देखऽके नहि भेट रहल अछि, जे एकर व्यवस्थापन देखऽके नहि भेट रहल अछि, जाहिके कारणसँ बहुत रङ्गके समस्या सब उत्पन्न होइए। बड़का बड़का गाड़ी सब जेनाकि आपतकालीनमे आबऽवला एम्बुलेंस, दमकल सबके सेवामे सेहो बड़का प्रभाव पड़ैए। एतबे नहि, खाली गाड़िए सबके समस्या नहि, एहिठमन जे पैदल यात्रु सब होइए हुनको सबके बहुत दिक्कत होइ छै। अव्यवस्थित पार्किंगके कारणसँ रोड सबके जगह कंजेस्टेड भऽ जाइ छै, जाहिके कारणसँ गाड़ी सबके आबत जाबत करऽमे बहुत समस्या होइए। ट्रैफिक जाम लगैत रहैए, भीड़ भाड़ पूरा भऽ जाइत रहैए। गाड़ी लगातार चलि रहलके कारणसँ एतऽके जे यात्रु सब होइ छै एहि पारसँ ओहि पार जाइमे डराइत रहैए, कहीँ कोनो दुर्घटना नहि भऽ जाय, तैँ एकर व्यवस्थापन पूर्ण रूपसँ होबऽ पड़ल। एहिठमनके जे स्थानीय प्रहरी अइ हुनका सबके आरो कड़ा आ जागरूक होबऽ पड़ल। एतबे नहि, उप महानगरपालिकाके एहिठमनके व्यवस्थापनमे एहिठमन गम्भीर रूपसँ ध्यान देबऽ पड़लै, किएकि अव्यवस्थित पार्किंग कोनो आम समस्या नहि अइ, ई बहुत जटिल समस्या अइ। एहिके कारणसँ बहुत दुर्घटना सब भेल अइ आ बड़का बड़का दुर्घटना सब भऽ सकैए, तैँ एकर व्यवस्थापनमे शीघ्र अतिशीघ्र ध्यान देबऽ पड़लै। जनकपुरमे आओर बहुत ठाम सब छै, मुदा अखन हम जाहिठमन छी राजदेवी मन्दिरके साइडमे देख रहल छी अपने सब कि कते अव्यवस्थित तरीकासँ एहिठमन पार्किंग कयल छै आ एहिठमन गाड़ी सबके आबत जाबतमे सेहो बहुत दिक्कत भऽ रहल अइ। आरो आरो ठाउँ सब छै, मुदा एखनके लेल हम एतबे कहब जे एहिठमनके उप महानगरपालिकाके जते जल्दी होबऽ सके एहिठमनके व्यवस्थापन कयल जाय। हम शिवानी मिश्र मॉडल खबरसँ कैमरामैन अलाउद्दीनके सङ्ग अपने सबसँ विदा लै छी।